कनिया ये कनिया छियै। की भेल? नहि, किछु नहि भेल। कहलियै कनिया कहाँ छियै अपन बड़की? हेतै कतौ कनिया। कोन काज यऽ हमरा कहू ने, हरदम कनिया कनिया करैत रहै छी। ओकरा अपनो राज काज छै ने। नहि नहि, देखियौ कनिया कनिया जे अपनो राज काज छियै। आब बेटी पुतहु छियै घरके, तऽ किछु सामान लाबैके होइ तऽ ला कऽ कनियाके दऽ दै छियै हमहूँ। आ बौआ बाहर छियै तऽ के ख्याल रखतै? हमही ने। कतऽ गेलै कनिया वैसे? हेतै कोनो काजमे लागल हेतै। कहू ने, हम कऽ दै छी। कोन काज यऽ, की अनने छियै? लाउ ने, हम दऽ अबै छियै। नहि नहि, कनियाके सामान छै कुछो, ओ हम अपने दऽ आ से देबै। हम नहि देखियै? कनियाके सामान छै, हम नहि लोक छियै ने एहि घरक? नहि नहि, हम तऽ अहाँ झरकाबै छियै कनियाके। ओ बात नहि छै। अहाँके कनियाके बात आओर अहाँके बात अलगे छै। कतऽ कथी छी? कनियाके बात आ हमर बात? अहाँके लक्षण हमरा ठीक नहि बुझाइया बुढ़बा। फेर अभी तक अहाँ से करिते छी। हम बूढ़ सूढ़मे हम कथी करबै? दाँत सब टूटि गेल, दाढ़ी कहै मोछ छी सब जे पकि की गेल। छियै, हमरा दिअ, हम दऽ अबै छियै। तऽ कनिया कनिया किछु कनिया हाथ बाजार से सामान मंगेलकै। कतऽ गेलै, बताउ ने। हेतै कतौ, देखियौ गे, काजे करैत हैत। अच्छा ठीक है, हम देखै छियै। बाड़ीमे तऽ नहि है। देखबियौ ने। ठीक है। कथी अनने रहै? कहलकै अहाँके बात नहि छी, हमर आ कनियाटा हम बुझबै। की एहन चीज छलै जे हम नहि बुझियौ? की एहि दुनूके बीचमे भऽ रहल छै? लक्षण हमरा एहि बुढ़बाके किछु ठीक नहि बुझाइए। अबै छै बौआ तऽ कहै छी। हँ माय, गोर लगै छियौ। आगे फोन करै छियौ भिनसरेसँ, किया नहि उठबै छै? हँ, सब ठीक छै। के जमाए कतहु कतहु घूमैत होथिन, हम मर्द छी जे हुनका पाछू पाछू घूमैत रहबै? हँ गे, तै छथिन। साउस कथी धोइ छै, हमरा देखऽ नहि चाहै छी, बुझलियै? बुढ़बा जे कहिने कनिया कनिया कहि देता बा, ओकरा तऽ आग पड़ऽ लगै छै। कनिया, कनिया छियै? नहि, राख, हम बादमे करबौ। बाबू खाना मांगे एलखिन हेँ। ठीक छै, राख। बाप रे। गोर लगै छी। अहाँ एतऽ बैठल छी, हम कहाँ कहाँ ढूँढलियै ग। बाबू, एतऽ छलियै। कहलियै कि ठीक छै ने? हँ, ठीक छी। आ, खाना पीना खेलियै कि नहि? खेलियै कि, दूध रोटी खेलियै। दूध रोटी नहि नहि खाउ, तब शरीर बनल रहत, बढ़िआँ तंदुरुस्त रहबै। तऽ बाजारमे देखलियै नीक नीक साड़ी बिकाइ छलै आ बढ़िआँ बढ़िआँ चीज सब छलै। तऽ हम कहलियै कि बड़की पुतहु लए लऽ लै छियै एकटा। हमर बड़किए पुतहु तऽ छियै, एक सुन्दरी छियै। तऽ बड़की पुतोह छियनि, छोटकी तऽ बाहरे रहै छै। बाहरे छियै। छोटकी बेटी पुतोहके आ बेटाके तऽ बाते छोड़। ओकर तऽ छोड़ू एतऽ ने हम लायक छियनि छै। बाबू, तऽ हमरे चिन्ता न नहि कर। नहि, बड्ड हमरा चिन्ता फिकर रहै। देखियौ ने, एक नम्बर साड़ी लेलियै। कते? देखियौ। बाप रे बाप! पसन्द यऽ ने? बाबू, ई हमरा ला? अहाँ लए लेलियै, बुढ़ियाके नहि कहबै। बुढ़िया तऽ हमरा सब तीनों से बढ़ के हमरा दशा करै छी बाबू। हँ, तऽ से कहि दै बाबू, छी। हमर हक नहि छै कि हम हिनका लग एना कऽ के सटके बैसियै? हँ, केने हिनका सेवा बीरो हम करू? आय हाय। की? आ, बिल्कुल। आ ई तऽ किछु नहि छै, एगो आओर ले ली अहाँ लए। साड़ी हे? नहि नहि, बड़ी एकदम कते कमालके नीक चीज छै। छियै। अहाँ देखबै तऽ खुश भऽ जेबै। निकल ने रे ससुरा। देखियौ ने, कते नीक छियै, काला काला छियै। बाबू, ई की आनलखिन हँ? अहाँ लए। बाप रे! पसन्द है ने? हिनकर पसन्द है, हमरा पसन्द नहीं रह। हम देखलियै तऽ कहलियै अहाँ पहिरबै तऽ बड़ बाबू। नीक लागत। हँ, हिनका हमर नंबरो पता छै? नम्बर केना नहि पता चल? जखने एना के भरि पा जाके पकड़ै छियै, सब नम्बर हमरा पता जेतै। ऊपर में कोन साइज हेतै, नीचा में कोन साइज हेतै, सब नापि लै छै एके बेरमे, बुझलियै? कहलियै ने, ऊपर के लऽ एलै ने, बड़ नीक। कहियो नीचा के लाबऽ के कोशिश नहि अच्छा। करिहऽ ना तऽ ठगा जेतै। नहि नहि, नहि ठकेबै। हमरा पास ओकर सब एकदम इंतजाम रहै। अच्छा, आओर एगो चीज आरो लेली। अहाँके बगल नहि रहल जाइ ने, तऽ हम कहलियै कनि खियाइए दै छी। अहाँके बड़ी देखियौ। पसन्द है ने लम्बा लम्बा? ए, हम लम्बा बुझै लम्बा छलियै। कुरकुर तर तर कुरकुर, बजै तर छै आ भीतरी में जाके पट से टूट जाइ छै। ई देखियौ ने, कुरकुरा छै। आय हाय हाय, अच्छा लगैया ने? बाबू, ठीक होइ छी आ नीक नहि लगतै? आय। ओ हँ हँ हँ। कनियाके हाथसँ खायके मजे कुछ आबै छियै। हाँ। बुढ़िया पूछै छलै झोरामे कथी छियै, हम कहलियै कुछो नहि छियै, कनियाके सामान छै, कुछो दे देबै। कहियथिन कि 100 ग्राम मुरही आ 4 गो बड़ी आनले छलियै कनिया ला। आ कहि दे ओकरा नहि कहबै कि खाउ। न तऽ ई जे जनतै बुढ़िया जे हमरा आनलखिन बाबू, जीना नहि। मुश्किल भऽ जेतै। ओकरा नहि बजेबै, खाउ। बाप रे बाप, एगो बड़की पुतहु छियै से सब कुछसँ भरपूर हमरा खुश रहै। एगो छोटकी पुतहुआ बेटा साला खूब नालायक छियै, कोइ कामके नहि छियै। खाउ ने आहे, खाउ ने, तऽ बेसी नहि हमरा बस प्यास एक बेर खिया हिनकर दियौ। कुरकुरे लेकिन बाबू बड़ टाइट टाइट। हाय हाय हाय, बड़ माय। की भेलौ? कनिया कतऽ गेलै? अरे जे अबै छी कनिया कतऽ गेलो, कनिया कतऽ गेलो, हम मानै छियै? आगे तऽ बहू हमर है तऽ बहू के नहि खोजबै जे कतऽ गेलै नहि गेलै? बुढ़बो अबै छै जतऽ ततऽ से कहै छै कनिया कतऽ गेल, कनिया कतऽ गेल। तू कतौ से आबै छी कनिया कतऽ गेल, कनिया कतऽ गेल। तऽ बहू हमर है तऽ बहू के नहि खोजियै? हाँ, खोजहीन से नहि कहै छियै। कतऽ गेलै? की जान गेलियो कतऽ गेलो। बुढ़बो आयल रहै, कहै छलै कनिया के झोरा में की ने की अनने रहै, कहै छलै हम कनिये के देबै, तोरा हमरा तो कनिया के बीच के बात छियै। अरे बुआ, तोरा बाप के आ तोरा बहू के लक्षण हमरा ठीक नहि बुझाइ छौ। लक्षण ठीक नहि बुझाय? हाँ। ई तू की बजै छी? तू ठीक है। पागल भेल कि तोर दिमाग से नहि गेलो? रे बुढ़बा सब घड़ी कहै छै जे कनिया कतऽ गेलो, कनिया कतऽ गेलो। देखी बुढ़बा ओनाहितो बूढ़ भऽ गेल हन तऽ ओकर दिमाग सठिया गेल हन, लेकिन हमर कनिया के बारे में नहीं कुछो बजे। हमर कनिया एहन ओहन नहीं की है। न की झोरा हमर में- कनिया नहीं सती सवित्री हँ तऽ रे, गाँव में बुझा कोई लियौ, आ टोला माय पड़ोस में खराब नहीं भऽ है। गेलौ, बहु भेलौ ने तऽ माय खराब भऽ गेलौ। हम कहाँ कहै छी तू खराब छै, लेकिन गलत बात नहीं बाज हमरा कनिया के गलत बारे बात में। नहि कहै छियौ बुढ़बा, की ने की झोरा में अनने रहो आ कहलकै हम कनिये के देबै। ई हमरा आ कनिया के बीचक बात छै, किया हम नहि देख सकै छलियै? हम घरक लोक नहि छियै रौ? से बुढ़बा के तू ना समझेबही आँय कि हम समझेबै? कतऽ गेलो, कतऽ गेलो, कतऽ बुढ़बा के? किया ने गेलौ, देखियौ ने बाड़ी झाड़ी में कतऽ हेतौ नहि हेतौ। रुक तू, अभी रुक, हमरा देखे दे। बाबू, बाबू। हाँ, की भेलौ रे बौआ, की भेलौ? ई की करै छौ? की भेलौ? ई कथी करै छलियै बाबू? की सब भेलौ कथी करै बौआ? छलियै? किछु नहि। कहाँ किछु भेलै? कथी करै छलै खटिया पर? खटिया पर तू एकरा लिटाबै छलै? ओ तऽ बैसल बैठल छलखिन छलियै, कहलियै बाबूके कनिया पैर कनि जाके खाना लाउ छलियै। गन। मतलब के है ई, तोहर पुतहु है कि तोहर बहू है? पुतहु आँय? छियै बेटा, कहलियै कनिया खाना लाउ गन, हम बैठल छली। तू जादे अथी नहि करा जे, बुझल ने? तोहर दिमाग जे सठिया तऽ दिमाग के बाप रे, दिमाग बाबूके किया मारै बाबू छियै? दिमाग के बाबू के कथी अरे मारियै? साला रे, बाबू के कथी, मतलब के बाबू के मारै बाबू के कथी मारियै? ओहि डोर ई दे। कथी है गे? हे, की रे भेलौ? हरामी। की भेलौ रौ? ई कथी है? रे की भेलौ रौ? बाप रे बाप, अरे बाप देखही के मार कथी बहिरे छियै रे? झोरा। देखही। रे कथी छियै ई रौ? बुढ़वा जे है मोगिला बुढ़ा गंजी खरीद के लेके ना साड़ी खरीद के लेके, तू जे कहली झोरा में कथी दू लके गेले हन? पुट्ठी लाउ। बाप रे ई बाप, बुढ़वा आनलकौ हे? हम नहि सुआद ई लेलियै। बुढ़वा हमरा कहै छलै जे तोहर बुझाय वाला चीज नहि छियौ गे रोगी, आ हमरा पुतोहु के बुझाय वाला चीज छियै, नहि रे बुढ़वा? नहि नहि। हाँ? देखियौ अहाँ तऽ तू साथ रह गई, बुझैवला तू छियै साथ ने। रह गई, तू साथ रह। हम तऽ तो हम कुछो नहि। हट्ठा कट्ठा जुआन छी जे हमरा में तोरा कुछो नहीं बुझाय, ई बुढ़वा बुढ़ौरा में कथी बुझाऊ, ई पाकल केला में कथी बुझाऊ गे? हाँ? रे बौआ, जुआन एहन जहान से तोरा बात मन नहि नहीं भरे, मन छियै नहीं गे। खुश होए, तोरा बुढ़वा से कथी होई हो? हाँ, छोटी दर के अरे बुढ़वा, छोटी दर के मार देबो, छोटी दर के मार देबो। ए, मुँह दाँत नहि बुढ़वा, पुतोहु लऽ लऽ कऽ, पुतोहु लऽ लऽ कऽ हमरा की कहैया? लज्जा बेशर्मा तोरा बुझाय वाला चीज नहि छै। आइ रे, ई सौतीन का गे, सौतीन का तोरा सौतीन बनेला? हैं हैं, अरे हमरा पहिला बहुत छै कि हमर सौतीन बनेला तू एला। गई, तू झेल बुढ़वा के जा तू की कर? हम एकरा घर बंद कऽ के तकर बाइक से हम एकरा पाती पाती दाबी अरे छी। बुढ़वा, बात नहि छियै गे छौड़ा। छियै आइ बुढ़वा के हम बड़का बनै छै बड़का। आइ तक, आइ तक कहियो हमरा एकटा ब्लाउज नहि आनि कऽ की कह एकरा कहै छै? की छै रमन साई? साह के मारै ई की छै? छै, हमर ई की नहि छै रे छियै, टटी भाई? चेस्टर आनि कऽ पुतहु के अरे बाप रे। चेस्टर आनि, जो टटी भाई, जो। बाप रे बाप रे बाप, बड्ड मारि मारलक। बाप रे बाप, पुतहु के चक्कर में हमरा ई कनिया बड्ड डेंगेलक। बाप रे, एहन कुकर्म नहि करब। और अहूँ सबसे हाथ जोड़ि के कहि दै छी, एहन कर्म करैके कोशिश नहि करब आ नहि करब। बेटा पुतहु है जवान, ओकरा छोड़ि दियौ, जे कनिया है ओहिमे खुश रहू। बड्ड मारि लागल हमरा, बाप रे।